बहिन दाइ, ये बहिन दाइ, ये सुन सुनथुन एक रत्ती। कहै छियनि खुशीसँ हमरा तऽ रहल नहि गेल, कहलियै एखने कहि दै छियनि। कहलियनि कि कहने नहि रहियनि बौआके जे टिकट नहि भेल छलै, से कहलियनि टिकट भऽ गेलै छठिमे अबै लए, बौआके छठि पाबनिमे अबै लए से टिकट भऽ गेलै, स्पेशल ट्रेनमे भेलै हन। कहलियनि नहि, स्पेशल ट्रेन सरकार दै छथिन। आ ओहिमे की छै, कते लोकके नहि बुझल रहै छै जे कहिया ट्रेन दै छथिन नहि दै छथिन। तऽ बौआके कहने रहियै कनि पूछ पाछ करैत रहिहे, जा जाकऽ लोक सबके कनि स्टेशनपर जाकऽ पूछ पाछ करैत रहिहे। ओकरा पता चललै जे स्पेशल ट्रेन छठि लए सरकार देलखिन हन, बुझलियै। आ बौआ हमर टिकट भऽ गेलै, आब छठिमे एतै। आब कहै छी खुशीसँ मोन गद गद भेल यऽ। कोनो कोनो बेर लोक नहि बुझै छै जे स्पेशल ट्रेन कहिया देलखिन, आ ओ ट्रेन बेसी काल खालिए चलि जाइ छै, कमे लोक रहै छै। आ बुझि जेतै लोक, पब्लिक बुझतै तहन तऽ बढ़िआँसँ ओहिमे लोक पहुँचतै अपना छठि पाबनिमे गाँव, बुझलखिन। ओहीमे बौआके टिकट भेलै हन। से कहै छै रहल नहि गेल। से राणा मैया छठी मैयाके कते कहै छलियनि जे बौआके टिकट कनि भऽ जैतै छठि पाबनिमे, से सुनि लेलखिन राणा मैया छठी मैया, सुनि लेलनि, बच्चाके टिकट भेल, बुझलखिन। आब अपन अबै जायत, हमरो पाबनि आ पाबनि सनक हैत। नहि तऽ तते मोनमे सोचै छलियै, राति दिन चिन्ता लागल छलए जे बच्चा छठिमे पहुँचत, टिकट हैत कि नहि हैत। वएह स्पेशल ट्रेनमे भऽ गेलै, बुझलखिन। कते कबुला पाती भगवानके केलहुँ छठि पाबनिमे टिकट भेनाइ आ बुझियौ जे भगवानसँ भेँट भेनाइ होइ छै। तहन आब टिकट भऽ गेलै, तहन तऽ बच्चा एबे करता। बड्ड मोन खुश भऽ गेल। बहिन दाइके कहिए दै छियनि, नहि भेल छलै हन तऽ मोनमे बड़ दुःख भेल छलए। तहन ओहि दिनसँ आशा लगेने लगेने आब हमरो पाबनि बड़ रमणगर भऽ जेतै, बुझलखिन। छठि पाबनिमे बौआ आबै छै, लागै जेना खुशीके लहर छुटि गेल हन। पाबनिमे बाल बच्चा सब पहुँचै छै ने तऽ बुझियौ जे मोन आनन्दे आनन्द हुए। बहिन दाइके तऽ बेटा हवाइ जहाजसँ बच्चा एतनि, हुनकर तऽ पहिनहिए भऽ गेल छलनि। आ हम तऽ हुए हवाइ जहाजमे बड्ड पाइ लागै छै, ताहि दुआरे बौआके कहलियै नहि नहि हवाइ जहाजके तऽ नहि हेतौ, परिवारवला छै ने, ओते महग केना कऽ लेतै टिकट। तहन तत्कालमे भऽ गेल, अथीमे स्पेशलमे भेलै हन, तत्काल नहि स्पेशल ट्रेनमे भेलै हन। आब बुझियौ आब बच्चा आयत आ मोन खुशीसँ जेना गद गद भेल यऽ। कहलियै अहूँ सबके चिन्ता लागल हैत जे बच्चाके टिकट भेलनि कि नहि, माँजीके भऽ गेल बच्चाके टिकट, बुझलहुँ। की कहू आब एहिसँ बेसी।